My blog Ishika Maithili blog. Good morning, नमस्ते, नमस्कार सम्पूर्ण गोटा के। औ हमर हाथ के मेहंदी देख रहल छी केहन है गाइज? कमेंट में कहब केहन है मेहंदी। और आई ई मेहंदी ई लहठी मतलब अभी सजल तऽ हम नहि छी, ओहने नॉर्मल छी, लेकिन तैयो लगेने छी कैला। तऽ आइ हमरा सबके जे सेट है शूटिंग सेट, ओतऽ आइ हनुमान आराधना है। आइ मंगल के दिन हनुमान आराधना, अहाँ सब गोटाके ई निमंत्रण इन्विटेशन है, तऽ आउ प्रसादी खा कऽ जाउ। तऽ अखन हम अपन घर पर छी, रूम पर छी, किचनमे अखन किछु बना रहल छी भाइके लागी। और सब गोटा चलि गेलै नहा धोआ एम्हर ओम्हर तैयार भऽ के, आब ओतऽ तैयारी होइ है, हम मात्रे बाँकी रहि गेल छी। कैलाकि हमरा कनि खाइके छलै, हम सहल नहि छियै, कैलाकि बुझले बात है सहबै तऽ फेर एकरा दिक्कत हेतै, ताहि दुआरे पंडीजी कहलखिन कि अहाँ नहि सहब कहिके, ताहि दुआरे हम नहि सहलियै। आर सब गोटा सहल है, तऽ हम सबसँ लास्टमे जेबै किछु हल्का खा कऽ। और चलू अहाँ सबके हम आइ पूरा हनुमान आराधना देखायब, बजरंगबली जीके दर्शन करायब और आशीर्वाद दियायब, ठीक है? चलू। हाय गाइस, हम सब अखन सेट पर चलि आयल छी। सुनाई दे रहल है माइक के आवाज की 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 चेक चेक कर रहल है। तऽ सब चीज तैयार भऽ गेलै। बहुते रौद है गाइस, देखियौ बहुते रौद है और मतलब बहुते माथा दुखा है गर्मी से। एक तऽ लाइन के समस्या, एक तऽ वोल्टेज नहीं है, फिर जनरेटर मंगेली, फिर जनरेटर में तेल धऽ के ताहिके बाद देखियौ देखियौ तऽ गोलगप्पा मुँह धोइ है, अखन मुँह धोइ है गाइस। अखन बहुते टाइम भऽ गेलै, 12-1 बजि गेलै गाइस, 12 बजलै। तऽ चलू हम अहाँ सबके देखबै। बहुत गर्मी है गाइस। हाँ, हमर मम्मी के बड़ गर्मी लगलै गाइस। तऽ गाइज ई है हमरा सबके हनुमान आराधना करऽवला जगह। बहुते रौद छलै ताहि दुआरे ओतऽ बनेलियै। तऽ देख सकै छी सब गोरा अखन तैयारीमे जुटल है। ई है आ एतऽ देखियौ टोली सबके। कोन शौक से सुतल छी, कोन शौक पड़ि गेलो तोरा? दीदी हमरा कमाई लागल कैले देखिए एकटा फूल कुमारी, तरकारी कुमारी। दीदी हमरा देखल, हम छी रोटी कुमारी। ये रोटी कुमारी। हाँ नहीं दीदी, वो बैठनी कुमारी, वो सुतनी कुमारी, हम तरकारी कुमारी। नहीं, हम वो प्रसादी बुझली। ये ढाई लो। बुझनी बुझनी कुमारी। तऽ साथी सब ई जे अहाँ सब देख रहल छी, ई हमसब एतऽ अपन सेट पर हनुमान जी के ध्वजा गाड़ि रहल छी, स्थापित कऽ रहल छी, तऽ ओकरे पूजा भऽ रहल है। तऽ हमरा सबके ध्वजा स्थापित भऽ गेलै, अहाँ सब देख सकै छी जय श्री राम के ध्वजा फहराइ है एकदम आसमान में। भगवान श्री ससित राम लक्ष्मण ओ आगच्छतम यह तिष्ठतम पात पर दो जल लिया एतानि पाद्यार्घात्मनि स्नान पुनात्मन्यानि श्री ससित राम लक्ष्मणाभ्यां नमः। फूल चंदन हेदमन तुलसी पात्र एतानि तुलसी पात्राणि श्री ससित देखियौ हनुमान आराधना शुरू होबऽ लगलै तऽ हमहूँ सब जाके बैसली, कैलाकि पंडीजी कहलखिन कि आउ अहूँ सब हाजिरी लगा लिअ। सीताराम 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 गणपति जी के हर जी लगाबू रे। ओ शंकर सुवन केसरी नाथ तीनों लोक हाथ जावे ओ भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे। हनुमान जी। गाइस देखियो, हमरा सबके हनुमान जी के ध्वजा, हनुमान जी के ध्वजा है तऽ हम सब राखने छी, आइ स्थापित कैली है तऽ अपन शूटिंग सेट पर। और ओहि साइड हनुमान आराधना होइ है और एहि साइड हम सब गेस्ट, बहुते गेस्ट आयल है, गेस्ट सबके स्वागत करै छी। खाना पीना बनबते बनबते हमरा गाढ़ा लागि गेल गाइस। खाना पीना बनबते नहि, बजते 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 गाढ़ा लागि गेल गाइस। और ओना बड्ड नीक लगै है, बहुत आनंद आबै है, अखन बहुत खुशी भरल, मतलब मन भरल, गदगद भरल है। हनुमान जी के आराधना कऽ कऽ बहुत नीक लागि रहल है। और चलू, हम अहाँ सबके अगाड़ी देखबै छी, ओतऽ कथी कथी होइ है से। अचरा हो भीजल, अचरा हो भीजल, अचरा हो भीजल, अचरा भीज गइल बा नयन बाटे नीर से काहे रखा मारुति नंदन सकल मंगल मूल मंगलहारी द्रवह सब लगे। सीताराम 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 जय सीताराम जय सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम जय सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम सीताराम जय सीताराम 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 सीताराम। हे भगवा बोलेला मंदिरा रे जय हो भगवा बोले रघुनाथ सा हो संसार भाग की सिया राम जय जय सिया राम जय जय सिया राम जय हो जय हरि को नाथ राम जय जय सिया राम जय जय सिया ओ जय हो जय अति कोमल रघुवीर सुभाव दिया मिलो परिवार जय सिया राम जय जय सिया राम जय जय सिया राम जय हो जय हरि जय सिया हे भगवा बोलेला मंदिरा वे जय हो भगवा बोलेला मंदिरा वे जय सीता रघुनाथ ही इतना कहाँ मोर प्रभु जय सिया राम जय जय सिया राम जय जय सिया राम जय हो जय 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 महावीर जय जय महावीर जय जय महावीर महावीर जय सुनत विनीत बचन अति कह कृपाल मुस्काय, जही विधि उतरे कपि कटको जाने बातों दुनिया हर ललकाओ हरवा सरवा अमैया के, अमैया के, अमैया के। अमैया के, अमैया के। डर लगैया हमरा, डर लगैया, हम नहीं हे, हम नहीं हे, हम नहीं जेबै तोहर घर। सखी गाइज इहे छलै हमर हनुमान आराधना के ब्लॉग। केहन लागल अहाँ सबके? I know लम्बा है लेकिन पूरा देखब। Thank you so much for watching.